परमेश्वर बाजै छथिन, सम्पूर्ण मनसँ परमेश्वर पर अहाँ भरोसा रखियौ आ अपन समझके सहारा नहि लियौ आ हुनके स्मरण कऽ कऽ सभ काजके करियौ, तहने वएह अहाँके लेल सीधा मार्ग देखेथिन। आशाक इजोत कार्यक्रम के यह लक्ष्य आ उद्देश्य अछि कि अहाँके परमेश्वर के राह में मजबूत करबा के अपन जीवनों में मार्गदर्शन भेनाइ। कृपया क क देखू आ सुनू, जाहि सँ परमेश्वरक अहाँके जीवन जिंदगी के ज्योति ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर पूर्ण विश्वास अछि कि अहाँ सब पिताक महिमा में खूब आनंदित होयब। हमरा सब आजुक दिन न्यायोक पोथी तकर 18 अध्याय आ 19 अध्याय के अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ। एहि दुनू अध्यायक जे मुख्य बात सब थिक, हमरा सब प्रभुक महिमा में हुनक कृपा सँ अध्ययन करब। अब हमरा सब इसरायली के दान प्रभागक दिस बढ़ि रहल छी, अर्थात दानक प्रभाग आ हिस्सा ओहि समान थिक जे पलिस्तीनी सब हुनका अपना अधिकार में कऽ नेने रहथि। हुनका सभक एहि बातक अनुभूति भेलनि जे ओ और कोठलीक हुनका आवश्यकता छनि, जाहिसँ ओ सब एहिमे शान्तिपूर्वक निर्वास कऽ सकथि। ओहि कालमे इसराइलमे कोनो राजा नहि छलाह, तेँ नियंत्रणक अभाव भऽ गेल रहैक। जेना हम एहिसँ पहिने कहने छलहुँ हेँ कि ओहि देशमे अराजकताके स्थिति आबि गेल रहैक, किएक तऽ ओहि कालमे इसराइलमे कोनो राजा नहि रहथि। अहाँ बाजि सकलहुँ हेँ जे इसराइली सब असमंजसमे छलाह आ हुनक अवस्था सेहो नीक नहि रहनि। दान कुलक बलाकक लेशमे हमरा लोकनि देखैत छी जे ओ जाकऽ ओ सब लैशमे बसि जाइत छथि। ओहि कालमे इसराइलीक कोनो राजा नहि छलाह। ओहि कालमे दानीक कुलक लोक निवासक लेल भूमिक क्षेत्रक खोजि रहल छलाह, किएक तऽ इसराइली कुलक बीच हुनक निज भाग ओहि कालमे नहि रहनि, वा एना कहियो कि घुरि कऽ हुनका भेटल नहि रहनि। यहोशूक पोथीमे एहि बातक विषयमे बतायल गेल छैक कि जतेक भूमि हुनका सभक देबाक रहनि, अखन धरि हुनका सभक नहि भेटल रहनि। दोसर हिसाबे जँ हमरा लोकनि एहि बातक देखी तऽ एहिठाम बतायल गेल छै कि जतेक भूभाग इसराइली सबके भेटल रहनि, ओहि सबटा भूभागक ऊपर ओ सब अपन अधिकार नहि बनौने रहथि। तहन आजुक दिन वएह प्रश्न उठि कऽ सन्मुखमे आबैत अछि कि हमरो सब अपन अधिकारक नहि बुझैत छी। हमर भाय बहिन, जे अधिकार प्रभु परमेश्वर अहाँके देने छथि तकर अहाँ उपयोग करू, सदुपयोग करू, दुरुपयोग नहि करू। तहन दानी अपन समस्त कुलमे सँ 5टा शूरवीरक सोरा और एस्ताओल सँ देशक भेद लेबाक हेतु और ओहिमे देखभाल करबाक हेतु ई बाजि देथि। तकरा लेल ओ हुनका पठौलथि आ जाकऽ ओहि देशक अहाँ भेद लऽ कऽ चलि आउ। तैँ ओ एप्रेमक पहाड़ी देशमे मीकाक जतऽ रहै ओते धरि ओ जाकऽ ओते टिक गेलाह। न्यायोक पोथी तकर 18 अध्याय तकर दोसर पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। एहिठाम हमरा सब देखैत छी कि जे काज प्रभु परमेश्वर हुनका सभक देने रहनि, ओहि काजमे ओ सब पूर्ण रीतिसँ वा सफलताक साथ आगाँ नहि बढ़ि रहल छथि। एहि मनुख सबमे एहि द्वारा पठाओल गेलनि जाहिसँ ओ जाकऽ ओहि देशक भेद लऽ कऽ आबैक। एहि बातक हमरा सब देखैत छी पुरना नियमक पोथीमे जे एहि बातक एहि तरह बतायल गेल छै कि परमेश्वर अपन लोकक पहिने ओहि देशमे पठा कऽ ओतऽके स्थितिके देखैत छथि कि ओहिठामक स्थिति कोन तरहक छनि, तकरा बादे हुनक लोक ओहिठाम जैताह। एहिठाम अहाँ एहि पदक आत्मिक अर्थ एहि तरह बुझि सकलहुँ हेँ कि पिता परमेश्वर सब रूपमे चाहैत छथि कि हुनक लोक खूब नीकसँ रहैक। हमर भाय बहिन, पिता परमेश्वर हमरा सभक सबटा बातक लेल ध्यान राखैत छथि, मुदा हमरे सब एहन छी कि हुनका सब ध्यान नहि राखैत छियनि। ई बात नीक नहि थिक। एहिठाम अहाँ देख सकैत छी कि मनुख जाति जहन अपन यात्रामे आगाँ बढ़ि रहल छथि, हमरा सब केओ एहि संसारमे यात्री छी, तहन किएक अपन यात्राके बीचेमे रोकि कऽ परमेश्वरसँ स्वयंके अलग राखैत छी? ई बात बड नीक नहि थिक। ओ हुनकासँ कहलनि, मीका हमरा संगे एहि तरह व्यवहार कयलथि आओर हमरा नौकर राखने अछि आ हम हुनक पुरोहित भऽ गेलहुँ हँ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे लेवी वंशके, जकरा पिता परमेश्वर स्वयंके निदार्थ राखने रहथि, अर्थात अपन सेवाके लेल हुनका नियुक्त कयने छलाह, मुदा ओ सब पाइ कौड़ीके फेरामे पड़ि कऽ दोसर गोटेके चाकर एहिठाम बनल छथिन। हमर भाय बहिन, जहन अहाँ परमेश्वरक दास छी तहन खवास बनबाक इच्छा किएक राखैत छी? की अहाँ परमेश्वरके छोट देखाबैके इच्छा अछि अहाँके दिलगीमे? की अहाँ अपन जिंदगीसँ परमेश्वरके छोट देखा कऽ दोसर मनुखके ई बताबैके इच्छा राखैत छी कि देखियौ मनुखसँ परमेश्वर छोट छथि? हमर भाय बहिन, एहि तरहक इच्छा राखैवला मनुख नीक नहि छथि। भऽ सकैछ कि सांसारिक रूपे अहाँ खूब नीक होयब, भऽ सकैछ कि अहाँ खूब पढ़ल लिखल लोक होयब, मुदा परमेश्वरसँ अहाँ बड्ड छोट छी, एहि बातक अहाँ ध्यान राखब। डॉक्टर मैगी साहब एहिठाम अपन अभियुक्ति करैत एहि तरह कहैत छथि। हुनक युक्ति छनि कि जे केओ एहि तरहक व्यवहार राखैत छथि हुनक दशा इसराइलीके बिगड़ल जकाँ दशा छनि, अर्थात ओ अराजकताके स्थितिमे रहैत छथि। एहिठाम हमरा सब मानसिक अराजकताके देख रहल छी। हमर भाई बहिन, मानसिक अराजकताके स्थितिमे मनुख जाति केतबो विद्वान किएक नहि हुए, हुनका संग गलती भऽ जाइत छनि, तहन ओ परमेश्वरक दोख लगाबैत छथि कि देखियौ प्रभु हमरा जिंदगीमे कोनो काज एहन नहि कयलथि जाहिसँ हम हुनक तारीफ करियनि। सत्य रूपे एहि बातक सत्यापन तहने हैत जँ पवित्र पोथी बाइबिल एहि बातक बताबैत अछि। डॉक्टर जेम्स एहिठाम कहैत छथिन कि जे केओ परमेश्वरक महिमा एहि तरह लैत छथिन, एकर मतलब इएह भेल कि ओहि मनुख के अंदर परमेश्वरक आत्मा नहि छनि। यह बात आजुक दिन में इसराइली के स्थिति अछि, तकरा हमरा लोकनि देख रहल छी। ओ हुनकासँ कहलनि, परमेश्वरसँ सलाह लिअ जे हम जानि जायब जे हम कोना के यात्रा करब आ कतऽ हमरा लोकनि ठाढ़ रहब। हमर भाई बहिन, की अहाँ एहि तरहक व्यवहार अपना जिंदगीमे राखैत छी? डॉक्टर मैगी साहब कहैत छथिन कि आजुक कलिसियाके स्थिति अछि, लोक सब एक दोसर गोटेके खसाबैके फेराब रहैत छथि आ स्वयंके आगाँ लऽ जाइत छथि। पुरोहित सब सेहो एहि तरहक काज करैत छथि जे देख कऽ हमरा बड्ड दुख होइए। हमर भाई बहिन, ई काज नहि पुरोहित के अछि नहि विश्वासी के। डॉक्टर साहब कहैत छथिन कि ई काज अछि मनुख जाति के ओहि तरहक लोकके जिनका हृदय में परमेश्वरक आत्मा छनि, मुदा ओ शैतानोके आबैके दऽ दै छथिन मौका। तहन अहाँ न्यायोक पोथी तकर 18 अध्याय तकर 5 आ 6 पद के जँ अहाँ देखबै तऽ एहि बातक अहाँ सत्यापन ओहिठाम कऽ सकैत छी। ई एकटा बड्ड काज अछि वा एना कहियो एतेक पैघ काज अछि जाहि बातक हमरा सब खूब गंभीरतासँ जँ लैत छी तऽ बड्ड नीक अछि, आ जँ एहि कथाके हमरा सब नीकसँ नहि लैत छी तऽ ई बात बड्ड गंभीर अछि। हमर भाई बहिन, लेवीके जे काज आ जाहि बातक लेल हुनक नियुक्ति भेल रहनि तकरा दिस ओ ध्यान राखैत छथि कि नहि, से एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओ नहि राखैत छथिन। हुनक वंशमे सँ अर्थात लेवी वंशमे सँ बहुत केओ एम्हर ओम्हर जा रहल छथि, अर्थात जे काज हुनका भेटल रहनि तकरासँ ओ अलग होइत छथि। तहन ओतऽसँ अर्थात सोरा और एस्ताओलसँ दानीके कुलक 600 पुरुष युद्धक हथियार बान्हि कऽ ओहिठामसँ प्रस्थान कयलथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि अराजकताक स्थितिमे युद्धक स्थिति सेहो आबैत अछि। हमर भाई बहिन, ई बात नीक नहि थिक। एहिठाम हमरा सब एकटा नीक रिपोर्ट नहि पढ़ैत छी, किएक तऽ एहिठाम निश्चित रूपेण एहि बातक गाथा गायल गेल छैक जे शूरवीर के झुंड तऽ छल, मुदा ओ सब नीक रिपोर्ट लऽ कऽ नहि आबैत छथिन। तहन अहाँ बाजि सकैत छी जे बाढ़ि एहिठाम आयल अछि, ओ बाढ़ि अराजकताके अछि, अस्थिरताके अछि, मुदा प्रभुके विरोधी बाढ़ि अछि। ई बात सुनि कऽ हमरो मोन कहियो कहियो बड्ड तकलीफमे पड़ैत अछि कि किएक इसराइली सब एहि तरहक व्यवहार प्रभुक संगे करैत छलखिन। अखन इसराइली सब प्रतिज्ञाक देशमे छथि। ध्यान राखब, अखन इसराइली सब प्रतिज्ञाक देशमे छथिन। अब हमरा सब 30 और 21 पदक जँ देखैत छी तऽ पायब, तहन दानी सब ओहि खोदल मूर्तिके ठाढ़ कयलथि देशक बंधुआईक कालमे ओ योनातनक जे गेर्शोमक पुत और मूसाक पोता छलाह, ओ और ओकर वंशक लोक दान कुलक पुरोहित बनल रहलाह। एहिठाम हमरा सब देखै छी कि इसराइली सबके जाहि बातक आज्ञा नहि भेटल रहनि वएह काज ओ सब करैत छथि, अर्थात खोदि खोदि कऽ ओ सब प्रतिमा बनाबैत छथि आ तकर आराधना करैत छथिन। एहि बातक अहाँ कनिक दोसर जकाँ नहि लेब, किएक तऽ कहियो कहियो लोग एहि बातक कनिक दोसर जकाँ लऽ लैत छथिन, दोसर जकाँ नहि लेब। हमर कहक अर्थ इएह भेलै कि मनुख जाति कहियो कोनो परमेश्वरक नहि बना सकैत छथि, किएक तऽ परमेश्वर स्वयंमे छथिन। मुदा हमरा सब अपन बुद्धिके एतेक घमंडक कारणे प्रभुके बनौनाइ आरम्भ कऽ दैत छियै, आ ओ कोनो बातसँ नहि तऽ पाथरसँ, केओ केओ घासो फूससँ बनाबैत छथि। ई बात नीक नहि थिक। एहिसँ इएह भेल कि अहाँके विश्वास प्रभुके ऊपर ओतेक मजबूत अखन धरि नहि अछि जतेक रहबाक चाही। और जाबे धरि परमेश्वरक भवन सीलोमे बनाबल रहतै ताबे धरि ओ मीकाके खोदावल प्रतिमाके स्थापित कयने रहला। एहिठाम हमरा सब देखै छी कि सीलोमे जाबे धरि प्रभुक आत्मा आबि कऽ हुनका सबके ई नहि बाजलखिन कि परमेश्वरक लेल अहाँ भवन बनाउ, ताबे धरि ओहि देशमे एहि तरहक अराजकताके स्थिति बनल रहलैक। हमर भाई बहिन, हमरो सभक जिंदगीमे कहियो एहि तरहक कथा आबि सकैत अछि। त्यागके परिदृष्टिमे हमरा सब एहि तरहक बात देखैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि योनातन जे ओतेक नीक घरानाके मनुख छलाह, हुनको मन एम्हर ओम्हर होइत छनि कि नहि। तहन ओ देखै छी ओ मूसाक पोता थिकाह। अतेक पैघ बात भेलाक बादो, अर्थात हुनक संबंध बड्ड पैघ घरानासँ रहनि, एहिके बादो ओ सब प्रभुसँ अलग भऽ गेल छथि। ई देख कऽ हमरो बड्ड तकलीफ होइए वा सुनि कऽ सेहो होइत रहैत अछि। हमरो सब कहियो कहियो परमेश्वरसँ अलग भऽ जाइत छी आ जे बात हमरा सभक जिंदगीमे नहि होबाक चाही तकरो हमरा लोकनि स्वयंके हकार दऽ कऽ आनि दैत छियनि। हमर भाई बहिन, जँ अहाँक जिंदगी आराधनाक जिंदगी अछि तऽ एहि तरहक हकार अहाँ कहियो नहि दऽ सकलहुँ हँ कि हे शैतान हमरा जिंदगीमे अहाँ काज करू। अहाँ बाजि सकलहुँ हँ कि अपरोक्ष रूपसँ इसराइली सब एहि तरहक हकार शैतानके दऽ देने रहथि कि अहाँ आबि कऽ हमरा जिंदगीमे काज करू। तैं हमरा लोकनि देखै छी ओहि देशमे अराजकताके स्थिति भऽ गेल छैक। हमर भाई बहिन, हमरो सभक जिंदगीमे एहि तरहक कठिनाई आबि सकैत अछि। कठिनाई जिंदगीके मूलभूत बात थिक। एहन केओ नहि छथि एहि संसारमे जिनका लग कठिनाई नहि छनि, जिनका लग तकलीफ नहि छनि। किएक नहि ओ राजा छथि बा ओ रंक छथि, सब लग कोनो ने कोनो तरहक तकलीफ छनि। अहाँ किनकोसँ कथा करबै तऽ अहाँ बुझि जायब कि हुनका लग तकलीफ छनि, आ तकलीफ कोनो झूठक नहि मुदा सत्यक तकलीफ छनि। आजुक संसारमे सम्पूर्ण संसारक राष्ट्र एहि द्वारा तकलीफमे अछि किएक तऽ परमेश्वरक व्यवस्थाक अधीनमे रहैके इच्छा नहि राखैत छथिन। आ इएह गति इसराइली सभक सेहो होइत छनि, किएक तऽ ओ सब परमेश्वरक व्यवस्थाक अधीन रहैके इच्छा नहि राखैत छथिन। मूसाक पोता योनातन के एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे स्वयं ओहि काजमे संलग्न छथि जाहि काज हुनका संलग्न नहि रहबाक चाही। तहन जे पुरोहितक काज रहनि पुरोहितो सब अपन काजक बिसरा दैत छथि। एहि तरह अध्यायक अंत होइत अछि। 19 अध्यायमे हमरा लोकनि देखै छी कि अनैतिक काजक की परिणाम होइत अछि, अर्थात जे केओ अनैतिक काज करैत छथि ओ प्रभुके दृष्टिमे खसैत छथि। हमर भाई बहिन, भऽ सकैछ कि अहाँ खूब गरीब होयब, भऽ सकैछ कि अहाँ खूब पढ़ल लिखल लोक नहि होयब, भऽ सकैछ कि अहाँ खूब विद्वान नहि होयब, मुदा जँ अहाँ प्रभु यीशु मसीहक संगतिमे रहैत छी तऽ अहाँ निश्चिन्त रहू, परमेश्वर अहाँक संगे छथि आ हुनक परम शांति अहाँक संगे बनल रहत। किएक तऽ लेवीक जे काज भेटल रहनि अराजकताक स्थितिमे लेबियो अपन काजक बिसरा दैत छथि। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी योनातनके जे मूसाक पोता छलाह ओहो एहि तरहक काजमे संलग्न भऽ जाइत छथिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि धार्मिक अविश्वासक कारणे लोकक जीवन स्तर खराब भेनाइ आरम्भ भऽ गेल छनि। मुदा हमरो सब अपन मानसिकताके एहि तरह खसा सकैत छी जँ हमरा सब परमेश्वरक धारणामे नहि रहैत छी। हमर भाई बहिन, जे परमेश्वरक व्यवस्था अछि जँ हमरा सब ओहि व्यवस्थाक अधीनमे रहि कऽ प्रभुक संगतिमे नहि रहैत छी तऽ हमरो सब एहि तरहक तकलीफमे पड़ि सकलहुँ हेँ। ओहि दिनमे जहन इसराइलीके कोनो राजा नहि छलाह तहन एक लेबीय पुरुष एप्रेमीक पहाड़ी देशक दोसर परदेशी भऽ कऽ रहैत छलाह। ओ यहूदाक बेतलहमक एक रखैलक राखने छलखिन आ हुनक रखैल व्यभिचार कऽ कऽ यहूदाक बेतलहमक अपन पिताक घर चलि गेली आर ओहिठाम जाकऽ बैस गेली। अर्थात एहिठाम देखैत छी कि ओतऽ जाकऽ अर्थात अपन पिताक घरमे जाकऽ 4 मास धरि ओतहि जाकऽ बैस जाइत छथिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि अनैतिक अराजकताक स्थिति इजरायली राष्ट्रमे आबि गेल अछि। हमर भाई बहिन, जहन राष्ट्र खसैत अछि तऽ सब तरहक अराजकता हमरा लोकनि देखैत छी। एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी कि इजरायली राष्ट्रमे अनैतिक अराजकता आबि गेल अछि। एहिठाम किएक तऽ कोनो राजा ताहि कालमे नहि रहै, तैँ एहि तरहक स्थिति ओहिठाम भऽ गेल छै, सेहो विद्वान सब कहै छथिन। ई दुनू पद हमरा सभक एकटा महान संदेश दैत अछि, अर्थात 19 अध्याय के 1 पद आ 2 पद, कि अहाँक जीवन कतऽ अछि, अर्थात अहाँ अपन नैतिक जिंदगी में, अपन सामाजिक जिंदगी में कोन तरहक जिंदगी बिता रहल छी। विशेष रूपे एहि दुनू पद में नैतिकताक ऊपर चर्चा कयल गेल छैक। हमरा सब अपन नैतिकताक गिरावटक कारणे परमेश्वरक नजरसँ खसैत छी। ई बात नीक नहि अछि। हमर भाई बहिन, भऽ सकैछ कि प्रभु अहाँके खूब टाका पैसा देने छथि, तेकर मतलब ई नहि भेल कि अहाँ अराजकताक स्थितिमे फँसि कऽ अपन नैतिक जिंदगीके पतन कऽ दियौक। नैतिक पतन भेलाक बाद अहाँके मन परमेश्वरसँ अलग भऽ जायत। भऽ सकैछ कि अहाँ परिवारोसँ अलग भऽ जेबै आ समाज सेहो अहाँके नीक नहि लागत। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि नैतिक पतन भेलाक बाद मनुख जाति कतौक नहि रहैत छथिन। एहि बातक विषयमे रोमियोक पोथीमे सेहो बतायल गेल छैक। एहिठाम खोलि कऽ साधु पॉल कहैत छथिन कि जँ अहाँक नैतिक पतन भऽ गेल अछि तेकर मतलब इएह भेल कि अहाँक सब किछु पतन भऽ गेल। एहि पोथीमे अहाँ 1 अध्यायक 3 पदमे एहि बातक खोजि कऽ देख सकैत छी। एहिठाम ओ बतौने छथि कि कल्पना करियौक जे एक लेबी एहि तरहक स्त्रीसँ विवाह करैत छथि जे ओतेक नीक जिंदगी जिनका नहि छनि, बा एना कहियौक एहि तरहक स्त्रीसँ लेबी विवाह करैत छथि जे स्त्रीके नैतिक पतन भऽ गेल छैक। की काज ठीक थिक? अहाँ विचार कऽ कऽ देखियौ। तैँ शादी विवाहके सम्बन्धमे हमरा लोकनि खोजबीन करैत छी जे बड्ड नीक बात अछि। विशेष रूपे नैतिकताक ऊपर ध्यान देनाइ शादी विवाहके सम्बन्धमे बड्ड जरूरी अछि। भऽ सकैछ कि जकरासँ अहाँ विवाह कऽ रहल छी हुनक नैतिक जिंदगी खूब नीक छनि तऽ बड्ड बढ़िआँ, गरीबी आ धनिक भेनाइ ई दोसर बात छै। अपन पिताक मोकामक दिस ओ घुरि कऽ चलि गेली आ ओ एक राति ओहिठाम रहली। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी जे पदमे बतायल गेल छै पवित्र पोथीमे जे 4 माह धरि, 4 महीना धरि ओ ओते रुकि गेली। 19 अध्याय के 15 पदमे अहाँ एहि बातक देखैत छी। अतिथिक एहिठाम हमरा लोकनि अतिक्रमण देखैत छी कि मान लियौ कहियो कहियो हमरा सभक घरमे एहन अतिथि आबैत छथि जिनका विषयमे हमरा लोकनि किछु नहि जानैत छी। तऽ अतिथिक सत्कार करबाक कोनो मनाही नहि कयल गेल छैक, मुदा अहाँ ई जरूर देखबैक जे अतिथि अहाँके घरमे छथि हुनक नैतिक स्तर केहन छनि। एहि बातक अहाँ हुनक व्यवहारसँ देख सकैत छी, मुदा हुनका एहन जगह पर राखि सकैत छी जतयसँ अहाँके कोनो तरहक हानि नहि होइत। हमर भाई बहिन, बहुत शीघ्रतासँ विश्वास करनाइ सेहो नीक बात नहि अछि, किएक तऽ परमेश्वरक प्रेम हुनका जँ अहाँ बता रहल छी तऽ बड्ड नीक बात अछि, मुदा एहि बातक अतिक्रमण नहि हुएक तकरा दिस अहाँ विशेष रूपे ध्यान राखब। एहि बातक पवित्र पोथी बाइबिलमे बड्ड नीकसँ अभिव्यक्ति कयल गेल छैक। जहन कोनो लेबी इसराइलीक नगरीके चौराहा पर आबि कऽ बैस जाइत अछि तहन हुनका सम्बन्धीमे सँ अपेक्षा करैत रहनि जो आबि कऽ हुनका सत्कार करतै आ हुनका हेतु ठहरतैक, इंतजाम करतैक, मुदा प्रभुमे कोनो वृद्ध आबि कऽ ई काज करतै। आ जँ स्थानीय लोकमे सँ केओ अतिथिक सत्कार करबाक लेल नहि आबैत छथि तऽ ओहि कालक लेल ई बात बड्ड अशुभ मानल जाइत रहैक। इजरायली व्यवस्थामे इहो एकटा व्यवस्था रहैक जे सामाजिक व्यवस्थाके पराकाष्ठाक दिस अभियुक्ति करैत अछि। एहि तरहक अभियुक्ति अहाँ पवित्र पोथीमे सेहो देख सकैत छी, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल एहि बातके बताबैत छथि कि जँ अहाँ अतिथिके सत्कारमे कोनो तरहक कोताही वा कंजूसी करैत छी तऽ ई बात नीक नहि भेल। एहिठाम अहाँ देखैत छी कि पिताके घरमे जहन अहाँ जाइत छी तऽ अहाँ अपेक्षा राखैत छी कि अहाँके पिता अहाँसँ प्रेम करताह। जहन अहाँ अपन कोनो दोस्त मुहिमके घर पर जाइत छी तऽ अहाँ एहि बातक अपेक्षा राखैत छी कि ओ अहाँसँ प्रेम करताह आ ओ अहाँके नीक लोक छथि। हमरा लोकनि सदोमक बर्बादीके दिस सेहो अध्ययन कयने छलहुँ हेँ। सदोम आ गमोराके जे बर्बादी भेल रहैक ओ एहि द्वारा भेल रहैक किएक तऽ हुनका सभक नैतिक पतन भऽ गेल रहनि। इतिहासकार सब सेहो एहि बातक दिस इशारा करैत अछि कि जहन मनुख जाति एहि तरहक कोनो नैतिक पाप करऽ लागैत छथि बा ओहि पापक संख्या बा ओहि पापक स्तर बहुत दूर धरि चलि जाइत अछि तहन ओ परमेश्वर तमसा कऽ ओहि देशक नाश कऽ दैत छथिन। हमर भाय बहिन, सावधान रहब, एहि तरहक कोनो पाप नहि करब, किएक तऽ प्रभु परमेश्वर नैतिकताक दिस बहुत बेसी ध्यान दैत छथिन। हमरा सब नैतिक जीवन में कतेक मजबूत छी तकरा पर ध्यान राखियौक। मान लियौ जँ अहाँ जवान छी तऽ अहाँ रोज प्रभुसँ प्रार्थना करियौ, हे प्रभु, एहन कोनो काज हमरासँ नहि हुएक जाहिसँ हमर माय बाबूके गर्दन झुकैक। एहि तरहक प्रार्थना करनाइ आजुक दिनमे हर जवान के काज थिक। एहिठाम डॉक्टर मेगी कहैत छथि कि जे एहि तरहक जवान रोज प्रार्थना करैत छथि, हे प्रभु, हमर नैतिक जीवनक दिस अहाँ ध्यान राखब जाहिसँ हम खसी नहि, तो कहै छथिन कि जवानक लेल ई एहिसँ नीक आर दोसर कोनो प्रार्थना प्रभुसँ नहि भए सकैत अछि। हमर भाय बहिन, एहि तरहक प्रार्थना जँ अहाँ जवान छी तऽ जरूर प्रभुसँ करैत रहू, किएक तऽ जँ अहाँक जिंदगीके ऊपर प्रभुक नियंत्रण आबि जायत तहन कहियो अहाँ एम्हर ओम्हर नहि होयब, अर्थात अहाँक नैतिक जीवन कहियो नहि खसत। प्रभु परमेश्वर अहाँक रक्षा रखवाली करता है, मुदा अहाँ अपना जिंदगीमे हुनका हकार दियौ कि यौ प्रभु, हमरा जिंदगीमे अहाँ आबि कऽ हमरा सम्हारि कऽ राखू। एहि तरहक आरम्भिक कालसँ लऽ कऽ अखन धरि हमरा लोकनि देखैत रहै छी। एहि कथाके आ एहि दृष्टान्तके अहाँ एहि पोथीके 21 अध्यायके 25 पदमे देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ एहि बातक अध्ययन स्वयं सेहो कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ जँ पवित्र पोथी अहाँके लग रहत तऽ जखन अहाँके जरूरत पड़त अहाँ खोलि कऽ पढ़ि सकलहुँ हेँ आ प्रभुसँ आराधना कऽ सकलहुँ हेँ। एकटा विद्वान कहैत छथिन कि जे केओ पवित्र पोथीके अध्ययन नहि करैत छथि तऽ हुनका जिंदगीमे कोना कऽ नीक काज भऽ सकैछ। हमर भाय बहिन, जँ अहाँ विश्वासी छी, जँ अहाँ कलीसियाक सदस्य छी तऽ पवित्र पोथीक अध्ययन नियमित रूपसँ रोज करैत रहू। यह कारण अछि कि हमरो सब क्रमबद्ध अध्ययन पवित्र पोथी बाइबिलके कऽ रहल छी। हमरा सभक समाजक अन्दरमे बहुत तरहक अपराध अछि बा अपराध कोना के जन्म लैत अछि, एहि कारणे जे हमरा सभक नैतिक पतन जहन होइत अछि तऽ अपराधक संख्या समाजमे आ राष्ट्रमे बढ़ैत अछि। तहन हमरा लोकनि बाजि सकलहुँ हँ कि प्रभुमे हमरा सभक इज्जत सुरक्षित अछि। जँ अहाँ प्रभुक ऊपर भरोसा राखैत छी तऽ कोनो एहि तरहक काल अहाँक ऊपर नहि मंडरायत जाहिसँ अहाँ परमेश्वरक दृष्टिमे खसि पड़ू। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पुरोहितो वर्गके व्यभिचारमे सम्मिलित भऽ गेनाइ ई एकटा बड़ दुःखक कथा थिक। ओहि स्त्रीक हत्याक बाद हमरा लोकनि देखैत छी कि इसराइली सभक जिंदगीमे पुनः एक बार प्रभुके प्रवेश भऽ जाइत छनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओहि स्त्रीक ओ सब 2 टुकड़ा कऽ दैत छथि आ इसराइलीक समस्त गोत्रक लोक एक एक टुकड़ा ओ पठा दैत छथिन। एहिठाम अराजकता के बहना कहियो कि राष्ट्रीय अराजकता के एहन स्थिति के देखैत छी जे हत्या के अराजकता के दिस इशारा करैत अछि। कोनो राष्ट्र में हत्या के संख्या, कोनो समाज में हत्या के संख्या एहि द्वारा बढ़ैत अछि किएक तऽ ओहि राष्ट्रक लोग, ओहि समाजक लोग परमेश्वर सँ अलग भऽ जाइत छथि आ धन के फेरा में बेसी पड़ैत छथि आ व्यभिचार से हुनका जिंदगी में आबैत छनि। ई बात तऽ हमरो सब खूब नीकसँ बुझैत छी कि कोनो राष्ट्रके खसनाइ एहि द्वारा होइत अछि किएक तऽ ओहि राष्ट्रक लोक नैतिक रूपमे खूब पतित भऽ जाइत छथि आ हत्या सेहो करैत छथिन। हमर भाय बहिन, जँ अहाँ परमेश्वरक संगे रहब अपन समाज, अपन गाम, अपन देशक लेल प्रार्थना करब तऽ ई कथा कहियो अहाँक संगे नहि होइत। अब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँक जिंदगीमे सैत घड़ी बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।